ए ले दादो सन पापली छिपा लोटा थाली जा आ गए तोला दादी का मर कता तू चल जल हे। ए रक्षाबंधन के तोरा थाने छ नहीं जब हम अपना भाई लगल गे तोला दादी के प्रणाम करू। तोले त रक्षाबंधन छ, तोले त भ्या छ, हमला घर में रक्षाबंधन नहीं छ। साल नौतन हमारा अखनु बहिना आबै देते राखी बान्है ले, हम देखी 2 पैसा कमाबै के लेल हम साला फुल पैंट से हाफ पैंट में चल एलिया। तू हम कमाबै त तू गमाबै छियै। गमाबै छियै हम, हमरा राखी बंधन छै, हम जाइ छियै राखी बान्है ला, बुझली? तोरा कमबै के छौ कमा, नहि कमबै के छौ त नहि कमा। तोहर बहिन कथी लए के एतौ, हम अपन भाय लगल जाइ छियै, जो हट। तोरा बहिन तू तू एक बेर में सुने नहि छौ, तोरा कहितो हम कतौ नहि जाके छै, चल त घर में। हम जेबै, कथी लए नहि जेबै, तोरे कने नहि जेबै। तोरा बहिन नतन तू दादा कल विश्वास हेता। हे मिर्गी वाला, बेसी मिर्गी ना उठा हमरा, न त हमरा से बुरा कोई नहीं हेतो, से कह दै छियो। तू अतेक ला माटी सुन किया भागल छी तू घर तक? नहीं जेबै हम घर तक, नहीं जेबै। बियाह छी खाली जबरदस्ती हरदम कलेज लै छी 24 घंटा तू। साल के मूड खराब कर के लाग दै छै ना हमरा। ला बैग ला हमरा, हम जेबै ला। कुछ ना बैग, बैग ला कछु। सब बैग नहीं छोड़ दे, फेंक देलक हमर रसगुल्ला के। तोरा हम कुछो न ले देबो, ला तोली बहिनी नाथन तू बेची बुझे छी। हम जेब जखन तू अपने मने काम करे छी तार का मूली हम घुमा दिया। हां माटी सुन बोल बेहली मोगी नाथन काले छ भाग हमर लगे से भाग हमरा। तू भाग ना, तू भाग ना, जो साल के तू घर चल जा दे। बान तोन मोगी नाथन यार यहन कहीं बोल बेहली मोगी आछला साला पूछबो न करे छै, अपना मन निकल जाय छै घर से, जखनो जा मन लगे छै सा करे लगे छै। ओ लोग मोई न तो चल जा घर चल। साल नाथन पिट्ठी हम तोल देबो, हम साल के बत्ती लाके। हां तोरा हम लाठी हम तोल देबो, दे हम हम कोई जेबै, कोई जोन जेबै। कोन बैठक छी देखै छियै साल के गाल हम ओए, फुटा देबो हम। कथी झगड़ा करै छी तू? बीच में पंचायती करे आबै छी ला खाला छोला नाथन। एहिमे पंच के कोन बात छै? तू डगर बात पर लड़ाई झगड़ा करबी तऽ नहि कहबो तोरा। देखिन भैया गो, तोरे नहीं तो भाई छै हमरा, बुझली? से हमरा राखी बंधन में नहीं जाल दे छै, राखी छीन लेलकै, मर मिठाई सब चीज छीन लेलकै, मारबो करै छै। तू ओकरा कान खींच के कथी करै छियै? कोन बाप के लग जबी लग जोता रक्षा बंधन करे ले जाता हुलुक मोही नाथन लेटा तू केना गीता छी रक्षा बंधन करे ला तब तोला हम देखै लखबा छियौ। वाला ना तन के तन मार मिठाई लके सब चीज चल गेल, अब केना के देबै हम भाई लगल? चुप न दाइ, चुप नहि कान, की हेतै? रक्षाबंधन लए के चल गेलै तऽ की भेलै? भाई के घर पर छुछो हाथ जाइ छै ने तऽ बहिन के लेल बहुत बड़का बात होइ छै भाई के लागी, बुझली? ले चल, कतऽ घर छौ कतऽ हम जाइ छियौ, चल तऽ। ओतऽ से भैया गो, एकरा जाइल दे पहिने, ई बजार खसबा के जाइल दे तब जेबै। ओ तऽ चलि गेलो। हमे तऽ कहै छी ने ओतै छौ। रक्षाबंधन करे ला जेते तू आइ राखी बांधे ला चल गेली न तऽ तोरा ओतै जाके हम तोरा बापो के मारबो आ तोरो मारबो हम साल के हम बोली न। तू दोड़ खाना जाइ छियै रक्षाबंधन करे ला, देखै छियै तोरा हम तोरा बहिनी नाथन। आइ तू रक्षाबंधन करबी कि आइ तोरा हम मन ठीक कर देबो या हम तू या ले ले चुप, नहि टेंशन नहि ले, चल उ चलि गेलै, तोरा गाड़ी हम पकड़ा दै छियौ, चल तऽ कतऽ जेबी? बौआ घुरघुरा। हाँ बाबू चलि एलियै। जल्दी लए के या न बोरे, बड भूख लागल ये, बाप रे बाप भूख से तऽ अन्हार लागै छै, ला न जल्दी। आ तू नहि खेबही? हम नहि खेबै बाबू। कथी लए नहि खेबही? आइ रक्षाबंधन छियै ने तऽ दीदी एतै राखी बान्हेला। तऽ हे रे दीदी एतै तऽ दीदी ने भूखल रहतौ आ तोहो भूखल रहबी तऽ हेतै? केहन बात करै छै बाबू, कते वर्ष के बाद तऽ फेर दीदी एतै घर आ तू कैसे खा लेला? मार तोरी के, खा लेबही कनी तऽ नहि हेतौ, देखी तऽ 3-4 बजै छै या। रुको न बाबू, कनिये देर रुको न, आबैत हेतै, गाड़ी पकड़ने हेतै। दीदी नहि एतौ, आबै के रहतियै तऽ उ भोरे अन्हारे एतियै, एते बेर भए गेलै एलो अखनी तक। छोड़ि दही ओकर आस प्यारा आ जो निकालि ले खाना खा ले कनी तोह। नहि बाबू हम नहि खेबो, हमरा मन कहै छै जे आइ दीदी एबे टा करतै। हेरो तोहर भाय बहिन के प्यार कोन प्यार छियौ, हमरा तऽ थाहे न लागै छै, बुझली न? आ ओकरा आस में बैठल रह भुखले प्यासले, कुछो भए जेतौ तऽ लिह कुछो। बौआ रे। और की भेलो गे? राखी बंधन रहे ने तऽ कहलियै कि जाइ छियै राखी बान्है लए, तऽ मर मिठाई सब चीज छीन लेलकै आ मारबो करलकै। कहै छै कि तोहर भाय बाप कथी दै छौ से जेबही। एगे नहि कान न गो बाबू गो, के मारलको? मेजबान। जमे मारलको? हँ। अरे घुरघुरा। हाँ गो बाबू। बहुत बर्दाश्त भए गेलै। अपन दैया बड़ साहस करै छै। एकटा बात कह दऽ, ई मिथिलांचल के पर्व छियै, त्योहार छियै रक्षाबंधन, आ सोहो में दै के मारै छौ, ई नीक वाला बात छै? बाबू, हम तोरा पहिले कहै छलियौ नहि दै के ओकरा जरा बियाह कए दी। तू कहै छली कमबै खटबै वाला छै, बियाह कए दी ने, सुख से रहतै, खुश से रहतै। आब रहै छौ ने सुख से और खुश से? नहि, हम सुखे से रहै छियै ओतऽ। जहिया जहिया राखी बंधन आबै छै ने तऽ कहै छै नहि जो भाय बाप लगल, भाय बाप गरीब छौ, खाली तू ओठनी से उठा उठा के दे आबै छी, से कहै छै। आ बहुते मारै छै राखी बंधन के दिन मे। दाइ गे, जब मेजबान कहै छौ नहि आबै ले तऽ कथी लए आबै छी ले से कह तऽ। जब खुशे ने छै तोरा आबै सँ तऽ तोरा नहि ने एना चाही। बाबू गो, केहन बात करै छी? ई दीदी के घर नहि छियै जे कहै छी नहि आबै ला। बौरे, गरीब जे होइ छै ने लोग, तऽ गाम घर के लोगे टा नहि, अपन रिश्तेदार कर कुटुम जते होइ छै ने, ओहो ताना मारऽ लागै छै, हेपऽ लागै छै। आइ गरीब छी तब ने नहि ओ आबऽ दै छै। बुझै छै ओकर भायके जेतै राखी बान्है लए, एक टुकड़ा वस्त्र ओकरा नहि दिअ सकतै, ताहि खातिर ने मारै छौ दीदी के, नहि आबऽ दै छौ। बाबू को रस्ते में मार के सुता देतिए बुझली। एकटा भैया भेटलै ने रास्ता में तऽ कहलकै कि से जो ने भाई के दुआर पर छुछो हाथ जेबही ने तैयो भाई खुश भए जेतौ। तऽ वएह भैया ने नहि एलै। दाइ, नहि कान तू, बुझि गेलही? टेंशन नहि ले। भने जे कहलको से ठीके कहलको। तू चलि एलही ने एहिठिना, वएह सबसँ बड़का रक्षा बंधन छियै। बौआ रे। हाँ बाबू। जो दोकान सँ एकटा राखा राखी कीन लिह आ दीदी तोरा बान्हि देतौ। बाबू, पैसा कहाँ छै जे राखी किनबै? ओहि दिन मालिको ने पैसा देलकै काम के लिए जे। पैसा नहि छौ? नहि छै बाबू। दाइ, की कहियो हम तोरा, दिन भर भारी छौ बाप का। बाबू गो, हम अपने से राखी बना लेबै, तू टेंशन नहीं ले। हाँ, राखी बांध लेना, अपने से बना के बांध ले तू। तोरा बहनी ना थन बाप के ताई कपार फोल देबो या भ्या के तोरा हाथ तोड़ देबो। ले तो बांध, तो तू कनक राखी बांधे छी। तोरा बहनी ना थन, ले बांध, तो तू कनक राखी बांधे छी। तोरा कहलियो हम नहीं अरे जाने। तोरी के ए पगला तऽ। तोरा चल जल्दी घर चल। चल बोल बेहली तोरा। अरे ए ए, एक रति तोरा ला शरम है जो कि नहीं जो? एक रति हमरा बेटी के सामने में मारे छी तू? सार कहीं का, मर गेलिए हम हैं? तब बोल बेहली काम करिए तो नहीं कहा आगे बेटी का। रक्षा बंधन में नहीं हेतै जे ककरा घर जेतै? बहिन भेल नहीं जेतै जे ककरा ले जेतै? तो अपने माने चल देते, हम लोग पूछ के देखते है ना। अहाँ रहे छियै भरि गाम बर्तन भाड़ा बेचै मने, तऽ की करतै? अहाँ से भरि गाम पूछना फुरतै? बर्तन भाड़ा बेचे माना तो बर्तन भाड़ा नहीं बेचबे तो अहाँके बेटी के पेट भले या पहिना खाली लैया सोचै छियै माने 24 घंटा खाली का कहीं का। 24 घंटा केना के मारऽ लागलै हमरा सामने में? लाज शरम एको रत्ती होइ मारिया। छै? मारिया हुनको, मारिया। अरे ये मारिया। एको बेर हाथ लगा। तोरा नीक लागै छौ ना? ले साल के तू हमला आब तू आब या तू तोरा हम देखा दे तो हम साल के चाप ले हमरे तो बाप का हम बोले हम घुमा नहीं चलियन फैल हमरा के तू लोग। बानर जकाँ खूब कहै छै एगो। आदमी एहन नहि देखने रहियै हम, बाप रे बाप। देखली बाबू, केना केना करै छौ गो? सब दिन हमरा एना कर के मारै छै। पेट नहि ने उखड़ल होतै क्या? आगे जुगाड़ देलकै। नहि कान। चोट लग। नहि जाय के छै ओकरा लग, बुझि गेलही ने? नहि जाय के छै। हमर बेटी हमर घरे मे रहत। चल घर चल, बैठ। रावणे जकाँ करै छलै बाबू गो। नमस्कार दर्शक भगवान, अपने सब जे अखनी ई वीडियो देखलिए, ई हमरा अहाँके मिथिलांचलमे एहन एहन घटना होइत रहै छै। ताहि हेतु अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ विनती करै छी, अहाँ सब एहन घटना नहि हुअ देब। आओर नहि ई घटना एहन दोहरायब, कियाकि भाय बहिनके अटूट ई प्रेमके बन्धन होइ छै रक्षाबन्धन त्योहार। जे बहिन अपन भायके दरवाजा पर जाइ छै तऽ एकरा कोइ भी मिथिलाञ्चलके महानुभाव दर्शक भगवान सब एकरा रोकैके कोशिश नहि करियौ, एकटा भाय आओर बहिनके प्रेम छीनैके कोशिश नहि करियौ। जे आइ ई हमर जमाइके रूपमे रहै, ओ हमर बेटाके रूपमे रहै आओर ई हमर बेटीके रूपमे रहै आओर ई एकटा ई गामके समझाबैवला व्यक्ति रहै। ताहि हेतु अहाँ सबके ई अगर वीडियो नीक लागल हैत तऽ ज्यादासँ ज्यादा शेयर करब आओर चैनलके सब्सक्राइब सेहो करि लेब आओर सुन्दर कमेंट सेहो करब, कियाकि अहाँके कमेंट आओर अहाँके सब्सक्राइब हमरा सबके आत्मनिर्भर बनबै छै, बलियो बनबै छै, काम करैमे शक्ति प्रदान करै छै। ताहि हेतु सम्पूर्ण दर्शक भगवानके मिथिलावासीके हम चरण छुपि कऽ स्पर्श करै छी, गोर लागै छी। जय मिथिला, जय मैथिली।